सुन रे डीलरवा तोरा मुंह में होतो घाव रे, 3 महीना के खा गेले गहुम और चाउर रे। सुन रे डीलर गाड़ देबो पिलर रे, गरीब के साथे बे तोरा नीक नहीं होता, बाजार खसुआ डीलरा तोरा ठीक नहीं हेतो। बाजार खसुआ डीलरवा जहिया भी जा कोटा उठावे ला त कहत आज लिंके भेल है, आज वो राशन अबे नहीं किया है। हैं हर महीना कोई ना कोई बहाना, कोई ना कोई बहाना। आज 4 महीना के बाद देलहन। कहत गरीब के कखनो अनाज खाबाक चाही ओकरा। हैं सरकार दै छै अपना तरफ से, ओकरा बात घोट नहीं दिलबा। आ से गरीब के दे है सरकार अन्न पानि त डीलरा ब्लैक सब बेच रहे आ कहै येबे नहीं केले, येबे नहीं केले। हमेशा गरीब के ठकत रहे छै, ठकते दिन जते जे ठक ठक मोहल्ला टारी जे बनबै है ना, वो भूख नहीं होता बोहा पोता डीलरा के। पतवार पे हो रघुबर, तूफान से क्या डरना, पतवार पे हो रघुबर। यौ काका, हैया पैसा गिर गेल। पैसा गिर गेल? हाँ। कौन सा कहीं पैसा गिर कहना जरूरी छलियो? ए कना न कही। चुपचाप चुपचाप लोक लोक राखि लेली कि कि काका पैसा गिर गेल। ई अपना गांव के छै त कना न हम कही। बुझक पेट खुले रहि गेलै, खुले रहि गेल छलै जीप जे छै से तहि कारण सँ। लाओ पैसा ला। झुना लाल, हाँ काका, बहुत बहुत धन्यवाद तोहर, बहुत बहुत धन्यवाद। कनी बेग ई पकड़ो त कनी। की कहै छ बौआ, आइये दरमाहा उठलिए पोस्ट ऑफिस सँ आ हैया देखै छहक जीप खुले रहि गेल छलै बेग के, इएह में सब पाइ गिर गेलै, इएह में सब पाइ गिर गेलै। बुझलहक? देखहक तू ग्रामीण छलहक त देखलहक त दऽ देलहक, आ दोसर रहिते त दैते पैसा। से त नहीं दितौ काका पैसा। माय के my थकी के थकी पाइ छै। ला झुना लाल, ए ला। लाब बे। कहाँ गेल छल तू सब दुनू परानी? कोटा पर गेल छलियै। कोटा में गेल छल डीलर ओतऽ? हाँ, गहूम आ चावल दै। हम तऽ कहियो गेबो नहि केलियै डीलर ओतऽ, हमर तू ही उठा लेल करी हो। अब हमरा सब ओहि कार्ड पर कना देतै? अब लिंक सिस्टम हो ओ गेलै। कोनो बात नहीं, हम लिंक अंगूठा दऽ देल करबै, तू ही सब छोड़ा लेल करी हो। कोना भेल परिवार? हाँ हाँ, हमरे परिवार छै। कोन गाँव नहिरा भेल? चौरापट्टी। चौरापट्टी के मौगी सब बड़ चलाक, स्टाफ सब जे छै हमर मित्र सब से चौरेपट्टी के छै एगो दूगो। अच्छा चलो बहुत बहुत धन्यवाद झुना लाल जे तू देखल, ग्रामीण छल तब ने दऽ देलक, सही सही। आ दोसर कोई देखते तऽ दैतै। अरे अपने कन्या के लऽ साथ में पैसा बैंक खसरा में लेते चोरा छुपा क। झुना लाल, ओ काका, कन्या के नहीं कहली तू अपन की हमरा साथ घटना भेलै से? की कहै छी कन्या, बुढ़िया जे छै नहीं नहीं हमरा नौकरिए भेल छलै हन, पोस्ट ऑफिस में नौकरी भेल हमरा। बुढ़िया भोगो नहि केलकै, 6 महीना साल भरि हमरा काज लागल नहीं भेल। लोक सब ओकरा आधे चलाइ लोकि लेलकै, गाँव घर के डढ़िया मतलब मरि गेलन? डढ़िया जोगिनिया सब लोकि लेलकै। के दुर्गा पूजा में साँझ बाती दै ला दुर्गा स्थान जाइ छलै हन। अच्छा। नौमी दिन। अच्छा अच्छा, घबराथिन नहीं, घबराथिन। तू तऽ तेहन बात कहि देलह जे हमरा फेर से बुढ़िया के याद दिया देलह। अच्छा नहीं याद कर। घर में देखते छै, घर कहियो अइहक देखा देतऽ झुना लाल, घर दुहाइ टाइल्स मार्बल संगमरमर सब लागल। अच्छा कोनो चीज के कमी नहि, एको परिवार बेतरे बहु बेतरे हम जे छै से बुझक कलपैत रहै छी। देखै छक एते पाइ कौड़ी एनाहिते बैग भरि कऽ लऽ जेबो आ राखि देबो एहिमे, एकरा कोई रखनाहर नहि, कोई देखनाहर नहि धनबीत के। एगो बेटा पुतोह इंग्लैंड में छै, बेटा पुतोह हमर, उ कहियो नहि एलै। कहबो केलहुँ बौआ रे गाम नहि अभी, तऽ कहलकै पापा मैं इंग्लैंडे में रहूंगा, इंग्लैंडे में अब उ रहते भरि जीवन। ई अकेले रहै छै? अकेला कथी जकाँ काजू किशमिश बादाम मुनक्का सब ओनाहिते पढ़ल, सब में जे छै से बुझक जे दहिया फुफरी लागल छै। कोई खेलहार नहि घर में, कोई खेलहार नहि। धान चाउर में अथी लगै छै सूरा, हिनका काजू किशमिश में सूरा भए गेलै। की कहै छ पोस्ट ऑफिस में नौकरी है, कमाई छी भगवान। हां हां बहुते पैसा कमाई। अइह कहियो घुमै ला अइह, बड़का के टीवी है चल है टोला पर त केकरो टीवी नहीं है। हमरा टीवी में सबटा फिल्म गीत सब अबै है। हां हमरा त बेटा के मोबाइल छै। आइबन हम आइबन हिनका घर, हमरा नहीं छलन पता लेकिन आबै होई। कहियो कन्या के लऽ कऽ आबी ने दरबार देखा दी ने हमर। ठीक छै ने हम काका हम ले लेब आ देखाब। और बाबू ठीक छौ ने? हो ठीक छै, एते ठीक त नहीं छै तबो ठीक छौ ने। हां की कहियो तोरा बाबू तो लेंगोटिया यार सतमा तक हमरे साथे पढ़ने छौ। सतमा? हां सतमा क्लास तक हमरे साथे तोहर बाबू रहो। चलै छियो बौआ। ठीक छै काका। आब कन्या ठीक छन। पतवार पे हो रघुबर। कते पाई वाला ई बुढ़वा चले गतिया के त कना ने पाई वाला रहते, पोस्ट ऑफिस में नौकरी छै त कमाई छै बेसी त कना नहीं रहते। आ बेटा पुतोह रहै छै इंग्लैंड में। कनियो नहीं छै ना? नहीं रे कनिया नहीं छै। अच्छा ठीक छै चलो कहियो हमरो लऽ जाब हिनका घर में घुमाबै ला की। हां लऽ जाब। ठीक छै। बमा बाली बमा बाली की भेल काका? बैसखुन। की बैसब कहलिया जे खाइ ला भऽ गेल, बना लेलहा खाना? हाँ भात बना लेलियै, हाँ सब्जी जे लपचियाइले छै। की कहिया कनिया भूख से जे छै से चक्कर आबि रहल अछि, कतौ खसि पड़ब। कहलिया की जे भऽ गेल हा तऽ कनि एक कलछुल भात आ कनि तरकारी हमरा दए। की हिनकर पुतोहु खाना पीना नहि बनलकन से? धूप की पूछै छा, जेहने धोछिया हमर पुतोहु आ तेहने हमर बेटा। कह भरि गाम के लोक कोटा उठा कऽ 2-4 दिन पहिने आनि लेलकै आ अखन खाना बनबऽ के समय भेलैया कनिया, तखन गेलैया हमर पुतोहु कोटा उठबै लए। आब कोटासँ जे छै चावल आ गहूँम लऽ कऽ एतै तखन जाकऽ ओकरा फटकतै चुनतै धोतै बनेतै आ तखन देतै हमरा खाइ लए। बुझतै आँय हमरा सबके 2-3 दिन पहिले ही चाउर गहूँम कोटा में से उठा के लेलिए आ हिनकर पुतोहु बेटा आ गेलन लाबे ला। आँय की कहै छ कनिया, की कहै छ? ककरा कहबै, ककरा कहबै? अच्छा खैर गेलै तऽ गेलै, कम से कम ससुर ला नाश्ता पानी बना देते रह, तकर बाद अपना चलि जेते रह। आ बेचारा भूख से केना बिलैक रहल छै। ससुर खेतै तैयो आ नहि खेतै तैयो कह हम दोसर अंगना से मांगि लए एलहुँ हँ। अपन बेटा पुतोहु बनेने रहत तऽ अबितियै तोरा से मांगि लए। कहलियै कि कने जे छै से हमरा दऽ खाइ लए। बुझथिन पहिले कहथिन तऽ जादे के बना लेतियै रह, हम तऽ ओतबे बनेलियै अपने सबके जोकर ना, हिनकर खाना थोड़ी ना बनेलियै ना। अच्छा कहै छथिन तऽ दऽ दै छियै, कोनो बात नहि। मोन होइया चक्कर आबि जायत। चक्कर अइतन नहि, आँय खैथिन पीथिन तब ने शरीर में कुब्बा रहतन, से कहथिन। एते भात भऽ जेतन? बुझथिन बुझथिन हमरा बुझाइए फेर हमरा खाना कम जेतै, फेर कम जेतै खाना। हम तऽ ओतबे ने बनेलियै हँ, जादे तऽ नहि बनेलियै। कथी के तरकारी छ? कदुआ के तरकारी। कद्दू के छ? हाँ हे धिकले छल, फूक फूक के खाथी। जिया तोहर श्याम बेटा। हमरा सब में वो आदत नहीं है कि कोई आयल मांगेला तो ओकरा नहीं देली, झटकार के भगा देली। हमरा सबके माया लग जाय है, ताहि दुआरे दऽ देलियन, जाथिन ने खा लेथिन। कते नीक विचार छ तोहर, कते नीक विचार छ। जाथिन भेट गेल खाइ लए, जाइ छी खा लेब, जखन बनतै तखन। बज्जर खसक केहन छमछिकनी एकर पुतोहु है। आँय बुझौ तऽ ससुर बूढ़ छलै, ओकरा नाश्ता पानी बना के देते रह सवेरे सकाल, बेचारा खा पी के अपना रेडी रहते रह, आ से चलि गेलै चाउर गहूँम लाबे ला कोटा पर। देर भऽ गेलै आब जाकऽ जब खाना बनबै ले माय गे माय धड़फड़ धड़फड़ करऽ पड़तै। बड़ा स्वादिष्ट। बाबूजी खाना उना बनेलखिन हँ की? आँय हम बैठ के खाइ छथिन, लेकिन एगो बात ने घर में चाउर छलै ने कनिको आटा छलै, तऽ फेर कहाँ से बनेलखिन भात? आँय खाना बनेलखिन घर में? केकरो से पैसा लेलखिन हँ चाउर दालि? है किया एते बजै छ? खा देबा कि नहि खा देबा? आँय आ अरे खास हम कहाँ मना करे छी, हम पूछे छियै कि बाबूजी घर में त नहीं छले हम चाउर आटा, त केकरो से ऐस पैस लऽ कऽ बनेलखिन हां खाना? कोई देलकै त खा रहल छियै। गे my गे my, आनी कि माय का खाइ छथिन? आँय तो पेट में गाय ले गेल छथिन। हां आँय कहीं तऽ भूख बर्दाश्त नहीं कर सकै छलखिन। हां आब तऽ छलियै कोटा से लऽ कऽ चल गहो बनाल के दालि भात तरकारी आ से दोसर मांगि के खाइ लगलखिन। तऽ की हेतै, भूख लागि गेलै आ क्या मांगि के खा लेतै? चुप रहू चुप रहू। आ बूढ़ भऽ गेलै, बूढ़ भेलै ना। आँय बूढ़ लोक तऽ देखै छी भरि भरि दिन अपन देह साइड रहै, आइ बूढ़ा के कते बर्दाश्त नहि भेलैया। केकरा से मंगलखिन? केकरा से मंगलखिन? है अते चिंता छल है बुढ़वा के, हैं त किछु बना कऽ खिया कऽ तब जैता कोटा पर। 4 दिन से कोटा बचा रहल छै से चिंता नहीं छल है। आखिर हम दोसरा से मांगि कऽ कने खा लेलहुँ, चक्कर अबै छल हैं त तोरा पेट में दर्द भऽ गेला, दर्द हुआ लगला। 4 दिन से कोटा बटाइ छलै तऽ यहाँ जाके कहाँ देलखिन? आँय खाली आइ घरे आइ घरे वो चूल्ही वो चूल्ही वो उम्हर कोना उम्हर कोना घुसियाइत रहै छथि, तऽ कहाँ देलखिन कोटा उठा कऽ? हार कऽ तऽ हमही गेलियै आनने दुनू प्राणी। हमरा हाथ हमरा हाथ रह हम आनि देने रहितियै। अरे केकरा से मांगि के खाइ छथिन? अरे खा दिया ला, खाइयो लै दे ककरा से मांगि के। ठीक छै, खाब गो खाब गो मांगि के खाब गो। हां सब लोग में चल के खाब गो, हम ने घर में बनेबे त नेबै नहीं बनेबै हम घर में जाब। हां सब मांगि मांगि के खाब गो, जुनो कम क्या बनबे जाब, किया परेशान हो हम, क्या बाबा करू गो? हां हम बाबा करू के बनाब सुनाब त हमर ससुर से खाइत आ से दोसर से मांगि मांगि के खाइत, हमरा उलहन ऊपरा सुनात। हां उलहन ऊपरा खाइत मांगि मांगि के। बाबू एने से आधा हमरो द्वारा के भूख लागि गेल हो। सारवा मारबो एके थापड़ ना, एके थापड़ मारबो ना सर, हमरा अपने जे छै से हेबे नहि कर आ तोरा दऽ दियौ खाइ ला। हैं रे अते छोड़ त मौगी के कहि दी ना कि भोरे भोरे बना दैतौ। हैं चलि गेल छलै कोटा पर तऽ भोरे केना बनेतै? आब तऽ नहिए बनेतै आब खाना। हैं तऽ हम भुखले रहियै दादा नैया में से ककरा से तू मनल खाना? बमा वाली से, बमा वाली के कहलियै पुतहु हुआ तो ओहन। हैं आइ एकटा तोहर मौगी छौ सारवा। तहन तऽ हमहूँ जाइ छी ओकरा से मांगि लेब अपन खाना। हाँ जो जो मांगि तऽ की करब, हम जाइ छी मांगि लेब। बाप रे कते टेस्टी छै। बुढ़िया रहै छलै तऽ भोरे भोरे सतुआ घोरि कऽ दै छलै हम। आब अपने जे छै सतुआ पियऽ पड़ैया घोरि कऽ। की करियै, के छै घरमे जे पूछतै हमरा? केनाहितो कऽ हम जीबै छी, केनाहितो कऽ हम जीबै छी, आ जे फाटल पुरान छै ओकरे सिबै छी। की करू जे छै से केनाहितो कऽ दिन काटै छी, केनाहितो कऽ दिन कटै छी। एक काका ए मैडम तू की हाल छ? प्रणाम, ठीक छै मैडम। हमरा कहलखिन मैडम, की कहलखिन हमरा? कहलियै मैडम की हाल छ? माय माय कते नीक लगै है मैडम कहै छै त एक बेर और कहै छ। किया कोई तोरा मैडम नहीं कहलकै से पहिले से? की हमरा सब कहैत रह झूना ललवा के कनिया ये चोरा पट्टी वाली, जखने कहै चोरा पट्टी वाली तखने हमरा अपने आप के फील होत रह अंदर से जेना कि हम बुढ़िया भ गेलियै। अच्छा ना हां हम अपन कनिया के हमेशा मैडमे कहै छलियै। हमरो मैडम कथि नीक लागै छै, नीक लगै छै। हमरा घर केना देख लेलह तू? हम कते घर के देखते देखते खोजते खोजते हिनकर घर तक पहुंच गेलियै। केकरो कहितह तऽ कोई भी तोरा देखा दैतौ जे गजोदर बाबू के कोन छै घर, तऽ कोई भी देखा दैतौ। सतुआ पियै छथि? की कहै छ कनिया, सतुआ खाना पीना बनबऽ में तऽ देरी लगतै। अपने से टुघुर टुघुर कऽ कखनो 2 गो रोटी आटा सनब, 2 गो रोटी बनायब आ खायब जे छै। आ कोई इएह नहि जे 5 रंग के जे छै से बना कऽ देत। घर में कोन चीज हमरा नहीं है, कोन चीज के घटी है? तोरा तऽ कहने छलियै कि काजू किशमिश में दहिया फुकरी लगै छै। अच्छा कोई बात नहीं, हम सब के छोड़ा छोड़ा के फटक देबै, अगर ई नहीं खैथिन तऽ हम अपना घर लऽ जेबै। की लऽ जइह? के खेना बेटा पुतोह इंग्लैंड में। अच्छा दही के एगो डिब्बा है तो फ्रिज में। अच्छा लऽ जइह। लेकिन हम केना देखबै कि कत की छै? घर बहुते बढ़िया शानदार छन। घुम जाए देखो ना, घुम लगो। आ ई नै पीथुन, ई नै पीथुन, आ हम ना हिनका खाना बना दै छियन। हां की की खेथिन? तू सब बनेबल अकरा और जे गाँव घर के लोग देखते त की कहते? अरे गाँव घर के छोड़थुन ना, अपन कथ ना हमरा हाथे खाना खेथिन। खेथिन बना दियन बढ़िया। हां शौख लगैया, शौख लगैया कि कोई जमाना अइतै। हां आ नीक नीक बना के हमरा दैतै। अच्छा होटल के मंगा के खाइ छी। होटल के कते दिन आ के हम लोग अपना घर से खाना होटल के लोग छै। की करिए, केकरा कहिए, कोई छै जमाना घर में? अरे हम छियै ना, अब हमरा कहि सकै छथिन अपन दिल के बात की की मन करे छन। तू घंटिया के जे छै से पुतो भेल हक। अरे घंटी के घंटा में जाय ना, आ उ जे छै से आयत 10 गो उपराग देत। साथी संग छै हमर। हम केकरो नहीं बुझा देबै, नहीं कहबै कि हम हिनका ओतऽ आबै छियन। हां कहथुन ना की की बना दियन। तू बना देबह खाना? हां जाने पुलाव बना लिह, कचौड़ी बना लिह, दालि बना लिह, तरकारी बना लिह, सबटा रसोई में सामान छै। रसोई कतऽ छै? ई जे भग ने ई बगले में घुमि कऽ छै। आइ बगल में? हम तऽ कहै छियै बगल में। ठीक छै, जइयै ने तऽ बना कऽ आनियै। बनेतै तऽ बड़ा नीक लग जायके मन नहि करे हम तोरा सामने में रहूं। ठंडी के समय गेलै हन, साल के देह पर राख। के माय के कते ख्याल, कते नीक लगै छ। देवा देवा कते ख्याल हमर रखे। ल जइह साल, हे ल जइह तू साल। अरे होतै ओते ख्याल तते दिन में जीवन में के स्यायल रखलक, तते ख्याली पुरवा रखे। आय हाय हमर मन त गदगद भ गेल। हम बनबै छी खाना। जाओ, कते सुंदर कन्या छै। एहि टोला पर कोन जनानी के हम मदद नहीं केने है। 2000 1000 5000 जकरा जे मोन भेलै पाइ मांगि कऽ लऽ गेल। आइ तक धोची सब आबि कऽ एगो चाइयो नहि बना देलक कि गदोदर काका हम चाय बना दै छियनि। एहि बेचारी कहलकै खाना बना कऽ खुआ देबनि। हे भगवान, आइ पहिला बेर एकरा हाथक खाना खायब। बलमुआ करू न वीडियो कॉल, देखे के मन करैया। ये वीडियो कॉल कर लो या। ये भौजी बौआ पुराल भौजी। चुप रहो चुप रहो भैया, फोने पर भैया। त भैया से तैला की? रुक रुको फोन काट। हे बात कथी ला काट देली भौजी फोन? अरे फोन नहीं काटे। कनी त हमने गप क सकै छलियै। ना अहाँ नहीं देखले छी से, अहाँ नहीं गप करै छी। ए कते दिन देखला भऽ गेलै तें मन भेलै हमहूँ देख लीतहुँ। आ कते दिन देखला भऽ गेलै, 5 साल भऽ गेलै देखला। भौजी हमरो दिया ने कनी खाइ ले। आइयो अहाँ सब कथी समझलियै? पहिले एक थाली अहाँके बाबू खाना लऽ गेल, अखन अहाँ चलि एलियै खाना मांगे ला। हम तऽ अपने ला बनाबै छी कि भरि गाँव के खाना हम बनाबै छियै। तऽ नहि देबै भौजी? आइयो अहाँके कनिया खाना पीना नहि बनाबैया से कहू तऽ? की कहू, हल्ला गुल्ला कऽ के आ चलि गेलै हँ। आब खाना बनेतै थोड़े। बुझियौ तऽ देखियौ हम लेलियै, हम तऽ एक साँझ बनाबै छी आ 2 साँझ खाइ छी। अकेला पेट हम कते खेबै? हम राति के खाना पीना नहि बनाबै छियै, बुझलियै कि नहि? तऽ दे ने भौजी हमरो कनी। देखियौ है कि नहि दक्षी में जाके लऽ लिअ। ठीक छै भौजी लऽ लै छी। बुझौ तऽ खाना पीना बनै छै कनिया से नहि होइया, मांगे ला चलि आबै। एक थाली देलियै ओकरा बाबू के, आब ई लऽ के जा रहल है। भौजी कमे आइए भौजी। तऽ कमे नहि रहतै यौ, बनेलियै अपना जोकर कि पूरा गाँव के नौता हम देलहुँ तऽ खाना खाइ लए। गाँव सब लेकिन तितम्मा करै छै, तितम्मा। ए भौजी अहाँ ने तऽ लऽ नहि सकै छियै। भौजी लागै छै कथी लए से कहू? भौजी लागै छै गाँव सबके लंगड़ा सियाबैत रहै भौजी छियै तऽ। बड़ी कम कैला भौजी। अरे सब ले लेलियै यौ। तऽ एहिमे कमे बचल छै, सब नहि लऽ लेब। बुझियौ यौ हमरा फेर साँझ में खाना बनाबे पड़तै। अहूँ सब लेकिन शोधन छी, शोधन। की बाजै छै, कथी शोधन छै? ठीक छै भौजी हम जाइ छी, बाय बाय। बाय बाय करैया करूठा कहीं के बनठा। बुझौ तऽ हम एक टाइम बनाबै छलियै, 2 साँझ खाइ छलियै, आ फेर हमरा राति में खाना पीना बनाबे पड़त। मौज कोनो हमरा सुख नहि जाय, हरदम भाई अथिए रहैया, टेंशने रहैया। ऐसे नीक भाई जे बकरी हम पोसि लीतहुँ ताहिसँ नीक हमरा फायदा रहितै जाय। हैं साल में भाई जे 4-4 गो बच्चा होइत हैं तऽ ओहिसँ की हमरा? अच्छा तऽ किया ने बकरिया पोसि लै छी तऽ? पोसि लिअ बकरिया, खसिया बेचैत रहब, बेचैत रहब अपन खसिया। गै माय के, अहाँ कहाँ से खाना खा रहल छियै? कतौ से खाउ, ओहिसँ बहुत अहाँके। कतौ से मतलब अहूँ मांगे खाइ छियै? केकरा से मंगलियै? केकरा से? बम्मा बाई से मंगलियै। लेवा के दाय के दाय, कोई मौगी से मांग के खा रहल छियै खाइ छ मन से मांग के तू आ जहिया हमरा उ मौगी मिलते तहिया उपरा देते हमरा हैं खोद तू सब भीड़ भाड़ तू सब उपरा सुनम हम तू नहीं बनेबही तऽ दोसर से मांग के नहीं खाओ बढ़िया है जब सबके मांग मांग के पेट भरे है तब किया बनबियै घर में किया बनबियै हमरो जरूरी नहीं या नहीं या हमरो जरूरी कतऽ गेल छलियै किया बता हैं किया बता बढ़ा के पूछना हाल के लंदन गेल छलियै अमेरिका गेल छलियै की करबै यहाँ की करबै तखन उनके बात मानै छै पुछलियै प्रेम से कहै छै लंदन गेल छलियै आ पढ़ि ला की करै छै अरे बाप रे भैया देखलू घरवाली के दिन पर दिन भर के मुँह हमरा से लगा लैया ओकरा तऽ चमड़ी हमने फाड़ि लेलहुँ तऽ फेर कथी लए आउ रिनिया महाजन बड़ा खराब चीज होइए गजोदर काका से 2000 रुपया लेले छलियै वएह जाइ छै देवे ला जाइ छै चौक पर 2000 रुपया आधार कार्ड से निकलवा लेबै आ काका के घर पर जाके दिए चौरा पट्टी वाली ये कतऽ जाइ छियै ये बड़ा सज धज के छी की बात ओ गिरा गिरा मौकी के जे कहबै तऽ पूरा कमर ढोल फिर जेतै नहीं कहबै नहीं कहबै आइ कहीं ना कहीं काम से जाइ छलियै हन काम से आइए पहिले जे कतौ जाइ छलियै बाजार हाट कहीं भी जाइ छलियै तऽ हमरा संग कऽ लै छलियै आजकल तऽ नहि कहै छी नहि पूछै छी नहि बतियाइ छी कतऽ रहै छियै आजकल ये अरे कहाँ कतौ घर पर तऽ रहै छियै ना घर पर हम रहै छियै नहि कतौ जाइ छियै अहाँके अंगना जाइ छी तऽ कखनो नहि देखै छी कई दिन से अहाँके अंगना से घुर घुर के आबै छलियै के दीदी कोनो काज छलै हिनका हमरा से आइए अहाँ अपना घर में खाना पीना बनाबै नहि छियै जे बुढ़बा अहाँके से मांगले घुरै है दरिद्र नाही केना केना जीवा के डर छलै बियाह भेलै आखिर मौगी उपरा दऽ देलकै ना दऽ देलकै कहलियै हन एगो एगो के नहि देखै छथिन कि तीमन चिक्खा रहै छै से हमर सिया ससुर है अपना घर के नहि नीक लगै दोसर घर के बड़ चिकन हम चलै छी जल्दी मे छी हम दाय गे दाय कते मौगी छल छल करै है एगो कहावत नहीं है चार पर खर नहीं आ कान पर बीड़ी आय कहियो कतौ जाइ छलै तऽ हमरा कहै छलै ये बमा वाली चलबै कतौ आ अखन मौगी कते जल्दबाजी में निकललै है आहा आहा आराम बुझाइ छन आराम की पूरा शरीर हल्का भऽ गेल जेना बुझाइया रुइया जकाँ एकदम हल्का भऽ गेल हन आहा बुढ़िया जे जिंदा छलै तऽ बुझक एनाहिते तेल मालिश कऽ दै एनाहिते मटर सब फोड़ि दै छलै हन कहलियन की सबटा कपड़ा लत्ता हिनकर धो देबै हम कपड़ा लत्ता धोइ छ तू बुझक तू तऽ अपने दिन भरि काज करैत करैत परेशान रहै छक आ कतबो तू कऽ देबह तऽ दिनेमे नहि कऽ देबह फेर रातिमे तऽ ओ अन्हरियामे अपने जे छै ओनाहिते जे छै से टौआ कऽ सुतऽ पड़त ओ तऽ हिनका ऊपर छै कि की करथिन नहि करथिन बाकी हमरा तरफ से पूरा तैयार छियै कनिया तू कखनो काल के तऽ तेना कऽ बजै छ जेना बजै छै कि तू पूरा तैयार छहक जे छै से एहि घरमे अबऽ के लेल सही सुनलखिन आ हम तऽ तोरा कहलियै कि तोरे जकाँ कतौ कोई होइ तऽ हमरा करवा अरे दे हमरा जी काकी हम छियै तैयो सही में हम छी तऽ दोसर के लग बाप अन्हार घर के तू इजोत कऽ देलह काका के छै ए बमा वाली बमा वाली कहलियन की से पाइ लेने छलै हिनकर 2000 रुपया ओ से लेके एलियन गेदाय गेदाय काज वाली कहिया राखि लेलखिन काका बमा वाली काज वाली नहि रखलियै हन तऽ ई अपने गाँव के घंटी काका पुतोह भेलै झूनालाल के कनिया की भेलै अरे कोनो बच्चे करा किया कहै छै ओ बेकारे कहि देलियै ने चौरा पट्टी वाली है हाँ हम ही छियै गई में आगे में आइए कनिया अपन घर दुआर छोड़ के आ काका लग छियै नहि काका कहलखिन कनि कनिया की आयल करब हमरा ओतऽ नीक लगतै तें दुआरे ओ अच्छा लाबऽ पैसा लाबऽ जा लेथिन 2000 रुपया पूरे छन गिनती कऽ लेथिन का अच्छा को चलो ने तू गिन कऽ देलह हन ने तऽ हेबे करतै ने अबै छौ नहिते बेचारी घूमऽ टहलऽ लेल जे छै सब घर दुहारि के जे झाड़ू पोछा कऽ दैया बर्तन बासन धो दैया खाना पीना बना दै छै या कपड़ा लत्ता धो दै छै सबटा काम काज बेचारी अरे करै छै ये है धर्मपत्नी के काम है सारा काम सारा हाँ गेदाय गेदाय बुझक तऽ ई केहन छटुक मौगी है अपन घर द्वार छोड़ के आ ई बुढ़वा के घर के सबटा काम काज करे हमरा तऽ बुझि पड़े है ई मौगी के चाल चलन देख के हमरा दोसरे लगै है एहन नहि है कि बुढ़वा के लोग उड़ै छै जा तू जा जाइ छियै हिनका सबके डिस्टर्ब होइत होतन ना हाँ हाँ जाइ राख छी। हले जाइ छी। राख पैसा तू। अच्छा रखिया राख ठीक छै राख जे छै से एनाहिते लगानी भिरानी बहुते लगेल छियै कमी नहि छै पाइ कौड़ी के। अच्छा आ तू कहै छहक जे हम एहि घर में रहब तो हम तो कहलिए कि दुनू आदमी गेट जोड़बा कोई लेबे मंदिर में जाकर। हां हां तो घर तियाग दिया तियाग दहको घर घर नहीं जाओ ओना तो हमरा जाय के मन नहीं करे जबरदस्ती हो जाइ छै। हाथ में हम चाहे छी मेहंदी लगवा के भरि हाथ चूड़ी पहिर के भरि लीला रे तो से तो सिंदूर भरि के आ तोरा जे छै से हम एहि घर में अनू आ जे हमर जरल जी है जे काया है ओकरा हम जुड़ाबी। बाबू हो बाबू हो बाबू हो बाबू ए बाबू हो बाबू आई लगे शर्मा पागल भ गेलै पागल आबू की भैया ए कोन कथी लागे बाजना जोगोदर बाबू नहीं छै। हां काका लगते से। हां ओकरे संगे हमर कन्या उड़े गेलै। हाय हाय की बोलै छै सही बाजै छै गाँव में पूरा हल्ला छै। अरे बाप रे बाप हे भगवान फाटा धरती ओहिमे हम समा जाई ओहिमे समा जाई हम रे रे ओ तऽ हमर संगी छथिन गजोधर बाबू तकरा संगे जे छै से तोहर कनिया जे बियाह कऽ लेलकौ तो हमर संगी तकर मतलब भेलै जे पुतोहे संगे बियाह कऽ लेलकै। बाप रो बाप एहि दुआरे कहै छै लोकसब आकि दिनो दिन पाप बढ़ल जा रहल छै आ भूकंप अबै छै आ एक रति धरती हिलै छै आ ताहिमे जे छै से लाखक लाख आदमी चलि जाइ छै। सबटा इएह पाप के कारण भऽ रहल छै। है के कहलको तोरा कोई कहलकौ? गाँव में पूरा हल्ला छै या चीज के चर्चा के पूरा गाम हल्ला छै। की करबी आब तो तू एना करबा की करबा से? हाय हाय हिनका सबके लाज लिहाज नहि होइ छन। लाज लिहाज होइ छन कि नहि होइ छन? कथी के लाज लिहाज? अरे हिनका सबके तऽ मुँह में करखा तोपि के आ भरि गाँव बौआबे के चाही भरि गाँव। है हम किया करखा तोपू की भेल है यहाँ से की भेलै? हां आय गधेर कक्का नहि छलन तकरा संगे हिनकर पुतहु उड़हरि गेलन उड़हरि के चर्चा गाय कऽ लेलकन बियाह दान कऽ लेलकन। पूरा गांव के लोग कहैये पूरा गांव के लोग गुदर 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 खाली हिनके पुतहु के चर्चा होइ छै। है अहाँके औकात नहि छलक जब बहू के बैसा के घर में खियैतियै रह कुब्बा नहि छलक। आय एतऽ पर मौगी नहि तऽ नेप चुआबै छी। अरे मर्दावा वाला लक्षण एको रत्ती छलक अहाँके? आय अखन नेप चुआबै से कथी होय? आब तऽ मौगी उड़हरि गेल आब की लेब? आय रे शर्मा देखै कथी छै देखै कथी छै जो घर में जते लाठी फरसा हेतौ ने भाला गराम सबटा निकालि कऽ लेने आ निकालि कऽ नहि हेतौ। हँ तऽ तीन ही टोला पर से जे छै ने 10-5 टा जे छै ने वोलेंटियर लऽ लिहा वोलेंटियर 1 कट्ठा जमीन सब आ बिकेतै तऽ बिकेतै लेकिन ओहि गजोधर बाबू के छोड़बै नहि छोड़बै नहि। हम तऽ ओहे दिन बुझि गेलियै जाहि दिन गेलियै 2000 रुपैआ लऽ के कक्का से लेने छलियै सूद पर पाइ ताहि दिन देखलियै हिनका पुतहु के चौकी पर बैस के आ ओ बुढ़बा के टांग दबाबै छलै जेना साँइ बहू नहि बैसल रहै तेना बुढ़बा के सारा कपड़ा लत्ता कहाँ दूर खाना पीना सारा हिनकर पुतहु बनाबै छलन। हाँ सारा घर के जिम्मेवारी सम्हारले चलल आ हमर वाला ब्याज वाला पैसा हिनका पुतहु के देलकन हाथ में। हम तऽ ओहे दिन बुझलियै कि बुढ़वा एकरा से बियाह कइए टा लेतै। आखिर तऽ हिनकर पुतहु उड़ैल के बियाह कइए लेलकन आब की करथिन? आब कुछो नहि कर पैथिन। आब की करबै? बाबू मुँह की ताकल जा चल भाड़ा चल रे बाबू चल चल जे हेतै देखल जेतै। आब तुम कैला से कथी होतन भाला गरसा निकालथिन। आय सारा समाज में मौगी नाक कान कटवा देलकै। आखिर ई मौगी बुढ़वा से बियाह कइए टा लेलकै। छोड़ा के नहि छै छोड़े के केना छै बाबू? कहता बाप रे बाप कनिकबो गजोधर बाबू के लाज शरम भेलै आँय हमर संगी आ संगी के पुतोह पुतोह भेलै ना। हमर बात सुनथिन ई दुनू के राजीनामा से ना कोनो चीज छै। कम से कम गजोधर बाबू के त सोचा के चाही ना कि हम की कर रहल छियै। हिनका पुतौ के देखा देखी से गांव के सब पुतौ सब बिगड़तै। आय तै दुआरे ई सब नहीं होवा के चाही। चलू आइ उचित फैसला सब आदमी करबो। की हो? अरे हो काका, तोहर जे कन्या तो ओकरो ने मिली जुली में हो रहल है ई सब बात गजोधर बाबू के साथे। से त बुझै छियै बौआ कि जाबे ओ राजी नहि भेलै ताबे जे छै जबरदस्ती बियाह नहि केने हेतै, लेकिन कहक मतलब अगर एहि पर रोक नहि लगायल जेतै तऽ समाज में जे छै हँ एहिमे सब सबके पुतोह के नहि घर घर हुआ लगतै। ताहि लऽ कऽ किछु नहि देखऽ के छौ, जाइते किछु नहि पूछऽ के, सीधे लाठी मारऽ के छौ। अरे जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अरे जन्म जन्म के साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस दुनिया में लेते जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा। अहाँ सब के छी? के छै? के छी अहाँ सब? है एम्हर जा, एम्हर जा, एम्हर जा के। ए संगी, रे निर्लज्जा, रे पापी, रे पति, रे कुत्ता, रे कमीना, कनिको लाज नहि भेलौ हमरा पुतोह संगे बियाह कर लेला? आँय पुतोह संगे कतौ ससुर बियाह केलकै या? ए भतीजा झुनालाल तू काका हुआ झुनालाल तू, तू काका बोलत तो सीधा के फाड़ दी त फाड़ दे गई रे, फाड़ दे हमरा। आइ समाज के बजा क गजोधर बाबू के तू सब बेइज्जती करबै छौ, बात उचित नहीं छै, बात उचित नहीं छै। आइ उचित नहीं छै। गृहस्थी वाला काम नहीं करखिन हां, यहां कहथिन त गांव घर के पुतौ पुतौ नहीं होय है, ससुर के पुतौ से बियाह केलकै है, गांव समाज में ना कर कटवा देलखिन। छी देखक देखक बात एहन छै एक्चुअली में कि हमहू सिग्नल देलियै आ इहो सिग्नल देलकै, एक्सीडेंट भ गेलै, परमानेंट भ गेलै। आ यहाँ में ये हमरा मांग भरि देलकै, हम एकरा मांग भरि देलियै। अच्छा, यानी समाज में किछु बीते तै से मतलब नहीं। हाय हाय समाज के लोग हमरा की कहत? एकरा सरवा के घर पर में गेलहुँ, आइ तक हमरा चाहियो ला पुछलक? आय ई समाज हमरा की देखत? आइ तक एगो रोटियो ला पुछलक? बमा वाली कहियो बजेलक जे सोझका खाना हमरे ओतऽ खाथुन? समाज आइ तक देखलक? बहु मरला के बाद आइ तक अन्हरिया में दिन कटै छल। गजोधर, तोरा तऽ सोचऽ के चाही, हम तोहर बचपन के संगी, तू तऽ पढ़ल लिखल, तू तऽ इज्जतदार, तू तऽ बुझती। एकटा बात कहियन, हिनका ज्यादा कुछ नहीं कहथिन, कियाकि हम हिनका से अपन मर्जी से बियाह केलियै हन, कियाकि हमरा ई जुआन का पसंद नहीं है, हमरा ई बुढ़वा पसंद है। देख लेली समाज कहि रहल छौ ने ई कि हमरा बुढ़वा पसंद है, तऽ तू बाप के अलवा ला मुँह तकै छ। जो एतऽ सँ जो, जा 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 जा। जब जुआन की के बुढ़वा पसंद छै तब की करे ले एलो हन? सुपने खा के नहि काम छौ, जो जा। कनिया बियाह में दऽ रहलै हन, कहि रहल छै ने हमरा जुअनका ने बुढ़वा पसंद है, तऽ तू लाठी लऽ कऽ केकरा मारै ले एलक हन? जा, पूरा समाज चलि गेलै, तू कथी मुँह तकै छौ? जा सिमरिया में जे छै से कार्तिक मास के अथी के नहि आबो जा। आब तऽ सएह कर, सएह करे ले जा, सएह करे ले। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगले मिलते जन्म दोबारा, जन्म जन्म के साथ है हमारा। देख ले दर्शक बंधु केहन समय आबि गेलै हन। हमर कन्या बुढ़वा गेलै शादी कऽ लेलकै हन, उ लगतै पुतोह आ उ लगतै ससुर, ई सब होबाक चाही। आ से अथी कऽ लेलकै हन शादी, जे गलती उ केलक हन से गलती अहाँ सब कखनो नहि करब।